कुर्रा केला? कुर्रा तऽ केलियो हन। हाँ, मुँह कान धोइ ले बढ़िया से। भगवान कोन विपद देलक हन, नहि जियै छी नहि मरै छी आ हुकुर हुकुर करै छी। की करबा, विधि के विधान जे लिखला है हकन से के मेट सकै है? ऐसे नीक भाई तो लो जीता ऊपर से मिलते। एगो कहावत में नहीं कहै है, किस्मत में घसल छ रोड़ा तऽ कतऽ से खेबाक बाप के आलुआ ब्रेड पकौड़ा। आँय, खाना आबै छै, खा ले। अब खाना आबै छै बौआ? हाँ हाँ, आबै है। अब ओरिया के रहिया। कोन गलती देने या से नहीं। की करबा हाँ, तू तऽ हमरो तऽ नहि उठै छ। आँय, कनै तो ससारे ससारे तोरा लऽ जाइ छियै। तऽ घिसिया के तऽ लऽ जाइ छियै। हाँ, उठबा हक तब ना हम तोरा कन्हा पर उठा के लऽ के चलि जैतियै। आँय, या नहि उठै छ तें। ये कहाँ गेलियै बाबू? कुर्रा आचमन कऽ लेलकै, खाना लऽ के आउ ना। हाँ हाँ, ये लाओ। कते हड़बड़ा से नहीं जान। देखो तो आबि तऽ छी ने कोनो बैठ रहलियै हम आ से केहन भऽ गेलै तू? माय, तू भाई के खाली चाउर के बोरी पठा देली, बस भऽ गेलै। आँय? आ सब्जी साग नहीं देली? आ सब्जी तेल उर मसाला उसाला नहीं देली, खाली हम भाते उसन उसन के खाओ। आँय? कहीं तो घर में हो तो ना साग सब्जी सब। घेता की कहै छै, अगर घर में यदि रहिते रह तऽ हम तोरा से बेरी बेरी किए मांगे ला अइतियो? केना चलि अबै छी? कोई देखते हमर ससुर के तऽ की कहते कि मताई अबै छी बेरी बेरी मांगे ला कोनो कोनो सामान। गै बेटी, तू केहन भऽ गेलै हैं? नसुआ के दूध पिलाइले छियो, तू हमर अपन जनमल छे आ ई ससुराल वाला तऽ तोहर पराया हो। आँय, कनिए टा के तू छले आ तोरा जे नाक बहै छलौ तऽ हम रौना माय के कबुला कऽ देलियै, दू गो भुसवा मानि देलियै, तब तोहर नाक बंद भेलौ। आँय, आ तब तू हमरा एना कहै छे? अच्छा, तऽ सब सामान तऽ दैते छियौ ना, आ तोरा भी कथी चाही? कहलियौ कि 5 लीटर तेल दऽ देते रह आ सब्जी सब दऽ देते रह। घर में कुछो नहीं है, तें ने तोरा से बेरी बेरी मांगे ला चलि आबै छियौ। हे ना जे बेरी बेरी मांगा आबै छी, हमर मन से ना चार लाज भैया के देख लेलकै, बड बात कहलो हमरा। हमरा जे फेर देखते तऽ बड मारि मारते, चढ़ चढ़ के मारि। कोई नहीं हो घर में, ताले टपाना। खाना पर में बैसल छै, देखै छियै खाना लऽ के जा रहल छै, देखै छियै। कहलियौ बुढ़बा हमर घर वाला दुनू के बतै छै। तऽ सुन ने, एतऽ पर हम खा रहल छी, तू जल्दी। हाँ हाँ, ये लाओ, आबै छी खाना। जो, आबै छी। जल्दी जो। ओते रहे नुका करे, कोई देखो हाँ, नहीं। नुकाइए अच्छा। के हाँ हाँ हाँ। रे बौआ, तोर बहू खा लिया तऽ तौ की नहीं तऽ तौ की नहीं। रोज तू हे बल के रो रो बुझा हौ हौ, एना में तऽ तू कपारो हाथ फोड़ लेबह। तो कोई नहीं लगता, की करब अब जी के? जब बुझै छक हमरा उठ बैठ नहि कयल होइया तऽ एते तुम तुम कथी लए करै छह? आँय, कथी लए करै छह? तऽ तुम तुम नहीं करो। अरे, आबि के की हेतै? भेलै? आबि गेलियै तुरन्ते में अहाँ दुनू बाप रखने पर धर फरा जाइ छियै। ये की कहै छी? तुम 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 करे लगै कन कोई कखन देतो खाइ लए? आँय? बाबूजी नीचे केना आबि गेलखिन? अबे गुरै गेलै। बोलो या मरि जाओ तऽ की करू आओ? देखै छै। पहिले खाना खा लेथिन, ओकर बाद में मरथिन, ठीक छै ना? बुझल उ रोटी हमरा टूटता। ई खाना हिनकर नहि छै, हिनकर बेटा के छै। दकाक दकाक आ खुद बुझि रहल छै भात खाइ छै। अच्छा बाबू, तोरा ले भाते मंगवा दै छिया। अरे, ई रोटी तऽ हमरा दुआरे नहि आनलकै। हाँ। ये आँय। एना करू। की? बाबू दुआरे रोटी न, अथी भात नहीं लियो। अच्छा, लेना बची। हम रोटी। पहिले बुढ़बा को उठा के एहिमे बैठाओ। एहिमे बैठाओ तऽ उठाओ। जब देखो तब बार बार नीचे घुरक जाए है क्या? बाबूजी, आराम से उठा, आराम से। हमरो सबके डार पीठी टूट जात। कह दो एते को भारी भेल गेल लोक। आँय? तब तुम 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 करैत रहै। या नाम तुम तुम क्या कर। करके हम तोरा उठा बैठा करिया? ई सब तोरा हल्ला खाना पहिले हल्ला कम कर, तब हम खाना लको। तोरा खाना पहिले आबि गेल, बनबै के बाकी छै, जे पोत पानि खाइ छै तकर बाकी छै। बाबू, तोरो ले आनि दे ह। तुरते गेलै आ तुरते एला, बुझि गेल? हँ, तू घबराबा नहि। जाबे भात आबै ताबे हम रोटी खाइ छी आब। कोने तऽ कोने तू यार साथी। गे दैया, गे दैया, बेरी बेरी हमरा माय के कोनो कोनो सामान देला पड़े। हाँ, चलि अबै, आब केना कहिए कि नहि देबो माय ने। हाँ, लै ला। हाँ गे my, रुक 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 रुक, दै छी, दै छी। कर ले छियो। को जा, रुक, पहिले सब्जी पकड़ न। ला ला, एहिमे धर। हमरा डर लगे, कोई छै नहि तऽ गाय। कहीं कोई नहीं देखतो, चुकता के धर ना, मुंहो कान फोड़ देबे तू हमरा। टमाटरो सब लऽ देले, टमाटरो सब। भले ले, तरकारी में तेल टमाटर- नीक लगतौ। टमाटर जे दऽ के तरकारी में बनेबे तऽ बड़ टेस्टी तरकारी। गे my, बकैस देना हमरा, बकैस दे, आब नहि अबल करही। बाप रे, तू खाना तबे खा लेली आ के तक बनेबे नहि केलक। ऐसा नहीं हम मरि जाबू, हमे हमार निकल हन। बाप रे। बाबू, कन्ना हेतै? घबराइ छै, आब जे हेतै। तऽ घबराब नहि, तोहर तबे शायद ओकरा पानि थारी आ के तक पानि के मुखले चिटियाइ ऐसने मार माय हमरा। अच्छा, तू बैस। आइ दे एगो गोली मारि के, नहि तो। तू बैस हम देखै छी। बैसऽ, की करै है अंगना में देखै छी बया ना बुझलो है पुतौह सबके घर वाला के खूब मानदान करै छै आ बुढ़वा सब के कितना करै छै ससुर सबके बाप रे बाप मन तो है के मरि जाऊ तो और खा के ऐसे नहीं कहाँ गेलै मौगी बाबू के एखन तक नहि भात लऽ के गेलै हन आँय बुझक तऽ कतऽ छै ना ना हाली हाली धर न लिअ न कोइ देख माय, लेतै तऽ की ई कहतै तेल के डब्बा ले हे 5 किलो तेल के डब्बा के 5 किलो आहे 5 किलो तेल तऽ नहीं हमरा छलै 3 यौ। महीना आराम से अरे तोरी बहिनी ये देखक देखक चपाती चपाती बाप रे बाप गे गे तू तऽ सबटा लोटरी आ बुरा देबे सबटा लोटरी बुरा देबे लऽ जाइ छियौ। ये तो मर्दावा के कमाई हर कतो जथी रुक दे रुक दे आ तू ये गो हेतै रहिए कि छैये आई नहीं रे रहतो कि ससुरे रहतो रुक दे अखन क्या हम बतबै छियै यो के देख देख की होते नहीं होते कुछ नहीं फ्राई कहाँ के कहाँ गेली बुढ़िया हाय हाय चित पथित है कि नहीं हिनका हाय एको रति लाज शरम नहीं होइ छै हिनका कथी भेल अहाँके की कथी भेल रहल छी हाय? ने भ के बेटी के घर जे लुटबै छथिन हाय, हाय, हम कथी बेटी के घर लुटबै हाय छी बेटी के केना ने घर उजाड़ै छथिन हाय ने भ के आ बेटी के कहै छथिन ई सामान देथिन ई सामान दे पाहुन अहाँके सास छी कथी ला एते हमर बेइज्जती कर हाय कथी बेइज्जती करै कहाँ छी? कुछो है? देखियौ कहाँ कुछो है? नीम से लऽ के घर तक अहाँ तऽ हमरे घर से लऽ जाइ छी छोड़ दियो ना कथी जब हम नहीं अंगना में रहै छी तऽ बेटी के फुसला फुसला के यहाँ कहै छी ई चीज दिया ऊ चीज दिया हाय ना के कर छी अहाँ गे केना ने बाजिए केना ने बाजिए देखी तऽ समाज के लोग सबटा देख रहल छै जे बेटी तूहे समझाई लोग सब देख हाय समाज के लोग सब के हम सुना रहल सब हमरा छियै थोड़ा जनाबै छी हाँ। सब हमरा चार लोया थूक देते तब ये लाज शरम हेतै जना दियो सबके जना दियो जनेबै नहीं हम केना ई कोन नाटक लगा के धइने है घर में, ई नाटक एगो लगा न्याय के। होय है कि बेटी के घर बसाबै है हाँ? एगो न्याय होय है कि बेटी के आइन आइन के अपना बेटी के दलक तऽ हम नीक अपन बेटी के घरे ना बसा रहल छियै कहाँ कहै छी कि नहिरा में रह सासुरे में तऽ है खबरदार आँय? अहाँ तऽ उजरबाबै पर लागल छियै उजरबाबै पर देखी तऽ केहन बात पाहुन बाजि रहल है आ चाउर घटल तऽ बेटी के कहै छै दाइ गे हमरा चाउर घटल या दिए हाँ? दालि घटल तऽ दालि लऽ के चलि जाइ छियै एतऽ से हाँ? तरकारी घटैया तऽ तरकारी लऽ के चलि जाइ छियै मर मसाला घटैया तऽ मर मसाला लऽ के चलि जाइ छियै यहाँ हाँ? ई घर उजर नहीं ने भेलै अच्छा हम जाइ छी हम जाइ छी हाय कतऽ जाइ छी आइ पंचायती भेने बिना रहते नहीं गे पूरा गांव समाज के लोग देख रहल है आ पाहुन हो के हमरा बेइज्जती करे ई नीक लगै छै यो नीक लगै है यहाँ के सब पूरा गांव समाज के लोग देख रहल केला बेइज्जती कर छै हमर माय के हाँ हाँ हमरा नीक के लागैया हमरा नीक के लागैया एगो बात कान खोल के सुन ले तू कथी या तो तू नैहरे रहबी या तो ससुरे रहबी बुझ गेली कि नहीं केहन बात कर छी अरे हम नैहर में किया रहबै हम त सासुर में रहबै ना आय सासुर में रहबी तो सोझे सुन ले मैं से कोना रिश्ता नहीं भरबै के हुकम तोरा अरे कोन बात भेलै अरे मैं से कोन रिश्ता रहता है ना नहीं रहतू तोरा अहाँ बेटी तोरा लिए हमेशा हमेशा के लिए दरवाजा बंद हो जाए बाबा हम अंदरे में रहबै रे की कहला अंदरे में रहबै ओ तू अंदरे में छा हां बाबू तू तू आबा तू आबा पंचायती कनकर हा बुझ पंचायती कर हा पहिला सबके जमाना पूरा फैसला कर ई बेइज्जती हमरा देखी तऽ पूरा समाज के कन्या। सामने में इज्जत उतार रहल ये है कन्या आ नैहरा में रहबै कि ससुरा में रहबै या बाबूजी हम सासुर में ना रहबै नैहर हम किया जब सही बात हमर बाबू कह रहा है तुम नैहरा में रहोगे कि ससुरा में पूरा क्लियर खोल के बताओ केहन बात करै छियै केना कहै ई पहुनमा आँय ई हमरा बेटी के काने ना भरि रहल है काने ना भरि रहल हमरा बेटी के हैं कान भरे छियै हैं ये ना में जे थोड़े थोड़े ई काल्हि के सामान सब सबटा लऽ जेथिन ई चोरा चोरा के हैं तऽ हमर घर सुटा है ने भऽ जेत के दैया के दैया ये केहन हमरा फसाबै छी यौ ये हम अहाँ के घर के सामान है उठा चुप उठा उठा के लऽ ओहि दिन अंगूर अमरूद सब लऽ गेलियै चोरा के से बुझै छियै माय हम के दुनू बाप बेटा तमसाल है तू निकल जो कात अच्छा ठीक है निकल हम जो धीरे निकल धीरे निकल अच्छा गे दाई गे दाई ए नंदी बुढ़िया तोरा के तोड़बो आ कहीं में गए तू भाई हमरा बेटा के तू जानै छै हाय अहाँ केहन बात बाजै छी सब केहन की बात हम बाजै नहि सही बात कहै है सही बात हमर बाबू कहै है सामान दै छौ से बुझै अखन पंचायती पूरा क्लियर भेलै है अहाँ भागल जाइ छी भागल जाइ छी। चलू चलू चोट लागि गेल समझ कथी ला हमर बेइज्जती कर रहल छी अहाँ के समधिनी ना लगल तोरा कालुआ समधिनी लागब चोरनी समधिनी हाँ चल बैठ बैठ जा बस गे दैया गे दैया हाँ कान खोल के सुन ले दुनू माय बेटी ई बीच में लक्ष्मण रेखा भेलू तो बुझले आइ आइ तरफ भऽ गेलो तोरा सासू आइ तरफ भऽ गेलो नैहर तू केने रहै ला चाहै छी तू कह यो बेरी बेरी हमरा से एक एगो बात किया पूछे छी हम सासुरे में न रहबै नैहर में हम किया रहबै दहे तू की बात करै छी सासुर में रहबे तऽ हमरा के देखत तू तो चुप रह बुढ़िया के चुप रह तू तोर लड़े लगे भैया मारि करऽ पर हमरा घर में लागल ये तू हमर घर बिगाड़ै छै। केहन बात करै छै बेटी, हम तोरा किया झगड़ा लड़ाई लगेबौ? बौआ एगो एहन कर, हमरे लग रहती समझिनी के। है तू तो चुपे रहा, आ तो हम फैसला कर रहल छी आ तू दोसरे जोगार में लागल छ। आँय, बात करैया एक तो हमरा कोन कुत्ता काटलक से हम लग में बियाह कऽ लेलहुँ। आँय, बन के ओहि कात सासुर आ बन के कात हमर घर। यौ पाहुन, कतऽ कुत्ता काटले है गे दाय? नमहान के जुठा गुठा नहीं कहिए, एना सबके बिख लाग जेतौ। बात तू तो चुप यलुआ रह। कुत्ता काटत, बात नहीं बाजू बेसी। आँय, अहिना हे कहै मम्मी, कुत्ता काटले लखा। तू पहले बता अरे तू केम्हर रहै ला चाहै छी? एम्हर अपन सासुर। सासुर में रहै ला चाहै छी? हाँ। हम केना विश्वास करबौ कि तू सासुर में रहै ला चाहै छी आ आइ तारीख के बाद तू माय के कोनो सामान देबी? अहाँ जे कहबो से करब। क्रिया खो, क्रिया खो। अहाँ के बाबू के क्रिया, अहाँ के बाबू तू ई बहिनी से के ने क्रिया सब कि हमर क्रिया खाइ छी। सही बात, सही बात, हमर बाबूओ सही बात कहौ कर। हमर बाबू के क्रिया तू किया खाइ छै? आँय, हमर बाबू तऽ पाकल आम भेलै, कखन टपकि जेतै कोनो ठिकाना अरे छै? अहाँ ने कहली क्रिया खाइला। अरे हमर क्रिया खो। आहा दाई, ई की कर रहल छी? पाहुन के क्रिया जे खा लेबी तऽ कोनो सामान हमरा नहीं दे पाबी, ताहि दुआरे पाहुन के क्रिया नहीं खा, नहीं खा। एने आब, एने आब। माय तू तो चुपे रह, चुप रह तू। आगे केहन भऽ गेली तू? आय चल हम मानली हम छलिए ना समझ, हम नादान छलिए, हमने कुछ बुझलिए, लेकिन तू तो बुझनुक छलही। आय आ जान बुझ के तू हमर घर पे किया लागल छी, किया लागल छी? जहाँ तक की होय है मतार बाप बेटी के कोनो सामान दै है ना कि ओकरा से लै उनका। आय आ तू हमरा त कहियो कुछ देले नहीं। हाँ बेरी बेरी हमरा घरे चलि आबै छै, दाइ खाने चाउर दे, दालि दे, गहूम दे, ई दे, फलना दे, चिलना दे। बगल में सासुर एकर मतलब की? तोरा हम हर चीज दैते रह जियाओ। आइ गे अब एहे के कारण हम सास ससुर से गैर बात सुनै छी, मारि खाइ छी। आइ त चार चोरी के मारि हमर से मारैत रहे, सबटा तोरा कारण। तू खाली ओतऽ केना छै? आय सबटा सामान उठा उठा के तोरा हम दै छियौ। देखै छक बाबू, देखै छक धीरे धीरे बात खुलि रहल छै। दाय, आइ के बाद तऽ कोनो सामान हमरा चोरा चोरा के नहीं देबे। नहीं माय, माफ करिए, आइ के बाद हम तोरा कोनो सामान नहीं देबो, गलतियों से नहीं। चल जो। कहलियौ कि एक बार हमरा से गला मिल, गला मिल। आ माय गे, माय बेटी का बेटे गे, आज से हमरा नुना माथे लबा नहीं है देवी गे। गे बेटी गे बेटी। दुर्गा, अखन तऽ भेल कुआ छूटे तोरा। जो जो। या। आइ नंगी बुढ़िया, गला के नहीं, गला के नहीं तू हमरा ओतऽ से। ठीक है पाहुन, जा रहल मैं तऽ नंगरी सास, जा एक रहल लाठी छी। में टांग तोड़ देबौ। आइ के बाद तऽ हमरा बेटी से भेंट मुलाकात नहीं होत, नहीं होत। जा रहल। चल हमरा ओतऽ से। जा तऽ रहल छी, कथी ला हमरा कुत्ता नहीं तऽ रे। नहीं तऽ एक के लाठी में दोसरो टांग तोड़ के घर में बैठा दे। कहलिए समझ एने आबू ना। कहली कि हाँ। फेसबुक चलाबै छी कि व्हाट्सएप चलाबै छियै? हम किछु नहि चलबै छी फेसबुक व्हाट्सएप। कहली चलैती रह तऽ दुनू के कांटेक्ट रहिते रह ना, के वीडियो कॉल अहूँ करती हमहूँ करती, एक दोसर के दुनू आदमी मुंह देखतिए रह ना। देखे जाक, देखे जाक, देखे जाक, बेटी से रिश्ता टूटलै तऽ हमरा बाप के पटियाबै में चलल है, केहन से हमरा बात बाप से ठेक ठेक के आब हम समाज। कथी ला अहाँके बाप है, के चला पटायब? चला तू जो एतऽ से। ठीक है, कोई भलाई के दुनिया नहीं है। ये हमर में चाय नहीं पीलकै, बिना चाय पीले चल गेलै। ओए नंगरी बुढ़िया के जब चाय पीबै ला। हाँ, हमर माय है उ। गला गला के ना। कैला? हट, जा, जा हो बाप। देख। जा हम बाप। यौ, हमर ऐसे माय। केवाड़ी बंद रहतो तोरा। देख, देख, नहीं बंद करियो, ना। नहीं, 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 नहीं। आहो। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु देख लेलिए लॉग में बियाह केला से की की गर फायदा होय छै। एहि बेचारा के लॉग में बियाह भेलन और इम्हर के सामान उम्हर पार्सल होय छलन हन। एना नहीं हेबाक चाही। माय बाप के कर्तव्य होय छै कि बेटी के घर बसेबाक के, ई नहीं होय छै कि घर उजाड़ी। और जहाँ तक कि बेटी के जे माय होय छै उ चाहे छै कि जे हम की दी अपन बेटी दामाद के नहीं दी, लेकिन उ जे चाहते कि अपन सासुर के जते बेटी धन या सब हमरा दिए, उ बात उचित नहीं छै। ताहि दुआरे जाहिमे एहि वीडियोमे जे देखलियै गलती ई करै छलखिन, एना अपने सब नहि करब, बेटीके घर बसायब उजारब नहि, नहि तऽ एहि तरहक ड्रामा जब ओकरा सासुरमे हेतै तऽ ओ बढ़िआँ नहि लगै छै, मान सम्मान सब खत्म भऽ जाइ छै। दर्शक बंधु इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करू। फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करू और वीडियो देखैत रहू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।